नमस्कार। हम मदन मोहन झा अपने कवि लोकनिके सबके स्वागत कऽ रहल छी। ई प्रथम अवसर छल जे मैथिलीमे लाइव कवि सम्मेलनके आयोजन भेल। एहिसँ पूर्व हम संस्कृत सप्ताहके अवसर पर तथा स्वतंत्रता दिवसके अवसर पर संस्कृत कवि सम्मेलन कयने छलहुँ, लाइव कवि सम्मेलन। तकर बाद हिन्दी पखवाड़ाके अवसर पर हिन्दी लाइव कवि सम्मेलन भेल छल। ई प्रथम अवसर अछि जे मैथिलीक महान पर्व कोजगराके अवसर पर लाइव कवि सम्मेलनके आयोजन कऽ रहल छी। प्रथम सत्रमे बहुत नीक कविता सुनऽमे आयल। बहुत लोक गजल, कविता, भगवती गीत आदि प्रस्तुत कयलनि। बहुत उत्साहवर्धन भेल। कवि लोकनि सेहो बहुत किछु प्रस्तुत कयलनि। गीतकार सब गीत गेलनि, उत्तम रहल। कनिक समयके सदुपयोग नहि भऽ सकल, बीच बीचमे गैप भऽ गेलै। तैँ अग्रिम सत्रमे हम सबसँ निवेदन करब सब कवि लोकनिसँ जे पूरा तैयार रहथि आ जखने एक गोटेके एकटा कवि खतम होइ तत्काल दोसर कवि आरम्भ कऽ दैथ, जाहिसँ समयके सदुपयोग होयत। हम एहिसँ पूर्व जे लाइव कवि सम्मेलनके आयोजन कयने छलहुँ ताहिमे एको मिनटके गैप नहि छल। जखने समाप्त होइ छै सब तऽ देखिते रहै छी अपन अपन मोबाइलमे अथवा लैपटॉपमे। जखने एकटा खतम भेलै तत्काल सीरियल सूची तऽ हम देने छी ककर बाद किनकर छनि से तत्काल आरम्भ कऽ दियौ। हम अप्रूवलके लेल हम बैसल छी। जखने अपनेके लाइव हेबै अपने तखने हम अप्रूवल दऽ दै छी। आओर एहि तरहे आइ जे तैयार छी, जे एकदम उपस्थित छी, से सब तत्काल कऽ लिअ। एक घण्टा आओर चलऽ दियौ। तकर बाद जे बचि जेताह कवि लोकनि प्रथम सूचीमे, द्वितीय सूचीमे या तृतीय सत्रके, हुनका सबके लऽ कऽ काल्हि आयोजन करब। बस हम सब कवि लोकनिके धन्यवाद दै छी आओर आगू बढ़ेबाक लेल पुनः अग्रिम सत्रके लेल हमर अध्यक्ष प्रोफेसर हंसधर झा जी छथि, हुनका अध्यक्षतामे अग्रिम सत्रके कार्यक्रम चलत। एहि सत्रमे हमर आचार्य महेश झा जी पस्टन सत्राध्यक्ष छलाह। हुनका अध्यक्षतामे बहुत नीक प्रस्तुति सब प्रस्तुत कयल गेल। सबके कवि लोकनिके प्रणाम कऽ अग्रिम सत्र सञ्चालन हेतु पुनः रामसेवक जीके हम आमन्त्रित करै छियनि। नमस्कार।